नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी जनमत पार्टी के अगुवाई में भेल किसान आंदोलन अंतर्गत राजमार्ग में अवरोध संबंधी प्रशंसा। जनमत पार्टी के अगुवाई में भेल किसान आंदोलन अंतर्गत आइ विभिन्न स्थान में राजमार्ग बंद कर प्रदर्शन कयल गेल अछि। भोरे से राजमार्ग में टेंट लगा कर बैसल कार्यकर्ता सब चक्का जाम केने छल। करीब 1.5 महीना से आंदोलन कर रहल रहितो सरकार अपना सबके मांग नहीं सुनने कहैत किसान सब सड़क बंद कर प्रदर्शन में उतरल अछि। पुस 9 गते से किसान सब विभिन्न चरण के विरोध के कार्यक्रम सब क चुकल अछि। मुदा एखन धरि समेत सरकार सुनवाई नहीं केला से बृहस्पति दिन से सड़क में रहनिहार बृहस्पति दिन से सड़क में रहबाक आ खयबाक जोकर लोकमार्ग अवरुद्ध क प्रदर्शन शुरू केने जनमत पार्टी जनौलक अछि। दिवाकालीन चक्का जाम कार्यक्रम जारी रहबाक जनमत पार्टी जनौलक अछि। किसान के समय में मल खाद उपलब्ध करौनाइ, उख किसान के भुगतानी कराबऽ, किसान कार्ड के व्यवस्था कर, किसान के पेंशन के व्यवस्था कर, कृषि के निःशुल्क बिजली देबऽ लगायत के मांग रखैत जनमत पार्टी नेतृत्व में किसान आंदोलन भऽ रहल अछि। एहि बीच पार्टी अगाडि घुसकौने बाघ सब संबोधन कर सरकार व्यवस्था के कहैत जनमत पार्टी रूपन्देही के विभिन्न स्थान में प्रधानमंत्री आ कृषि मंत्री के पुतला दहन केलक अछि। जनमत पार्टी रूपन्देही के आयोजना में रूपन्देही के धकधई बनगाई लगायत के स्थान में प्रधानमंत्री आ कृषि मंत्री के पुतला दहन कयल गेल छल। पुतला दहन कार्यक्रम में पुलिस हस्तक्षेप केने छल, मुदा केकरो समेत पकड़ाव नहीं कयल गेल। पुलिस पुस 12 गते प्रधानमंत्री तथा जनमत पार्टी पुस 12 गते प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय के किसान के समस्या, नागरिकता समस्या समाधान लगायत के मांग सब समेटल गेल ज्ञापन पत्र बुझौने रहितो अपना सबके मांग संबोधन करे के बदला आंदोलन में सरकार दमन केने पार्टी के केंद्रीय सचिव उपेंद्र यादव जानकारी देने अछि। पार्टी लुम्बिनी प्रदेश के मुख्यमंत्री के समेत माघ 12 गते ज्ञापन पत्र बुझौने छल। माघ पूरा होबऽ धरि पार्टी अनिश्चितकालीन मधेस आंदोलन घोषणा केलक अछि। महोत्तरी के बर्दिवास में जनमत पार्टी के 6 गोटे कार्यकर्ता सब पकड़ाव कयल गेल अछि। हुनका सबके मांग पूरा नहीं भेल कहैत बृहस्पति दिन चक्का जाम में उतरल जनमत पार्टी के 6 गोटे कार्यकर्ता के पुलिस गिरफ्तार केने छल। पकड़ाव परनिहार में जिला उपाध्यक्ष मकसूदन महतो, पिपरा गाउँपालिका के धीरेन्द्र शाह, बर्दिवास 6 के विनोद कुमार महतो, बलवा नगरपालिका 6 के वार्ड अध्यक्ष नारायण शाह, पिपरा गाउँपालिका के अजीत कुमार ठाकुर, गौशाला नगरपालिका 1 के वीरेंद्र महतो अछि। सरकार किसान के मांग नहीं सुनला के बाद अपना सब चक्का जाम केने ओ सब बतौने छथि। नेकपा एमाले विद्यार्थी संगठन अनरा स्वब्यू प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा के पुतला दहन केलक अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ के त्रिचन्द्र कैंपस अगाडि के सड़क में विद्यार्थी सब प्रधानमंत्री के पुतला दहन केला के बाद प्रहरी हस्तक्षेप केने छल। अनरा स्वब्यू स्थानीय तह के निर्वाचन जल्दी घोषणा करऽ पड़बाक आ पेट्रोलियम पदार्थ में भेल मूल्य वृद्धि फिर्ता लेबऽ पड़बाक मांग रखैत प्रदर्शन केलक अछि। हिंसात्मक अभिव्यक्ति के कारण विवाद में तानल गेल भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु कुमार यादव संग राष्ट्रीय मानव अधिकारी आयोग स्पष्टीकरण लेलक अछि। मंत्री यादव गत माघ 5 गते बलिदानी दिवस के अवसर में आयोजित सभा में जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सीके राउत के लक्षित कर हिंसात्मक अभिव्यक्ति देल गेला के बाद विवादित बनल छलनि। 15 वर्ष पुरान गवर्नर संहार घटना स्मरण कर कहैत डॉक्टर राउत के मंत्री यादव धमकी पूर्ण आशय के भाषण प्रयोग केने छलै। यह अभिव्यक्ति के विषय में बृहस्पति दिन आयोग मंत्री यादव के बजा कऽ स्पष्टीकरण लेलक अछि। आयोग उत्तेजनापूर्ण अभिव्यक्ति नहीं देव मंत्री यादव के आयोग सचेत करौलक अछि। आयोग के अध्यक्ष तप बहादुर मगर उत्तेजनापूर्ण अनियंत्रित अभिव्यक्ति नहीं दोहराबऽ समेत कहने अछि। ओहि क्रम में मंत्री यादव स्वयं देने अभिव्यक्ति अनियंत्रित आ संतुष्टि होबऽ पहुँचल स्वीकार करैत केकरो प्रति लक्षित वा पूर्वाग्रही नहीं रहल जिकिर केने छली। ओ हिंसा आ मुठभेड़ के मनसाई नहीं रहल आ भविष्य में एहन अभिव्यक्ति नहीं दोहरेबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छली। नेकपा एमाले सचिव टोप बहादुर रायमाझी नेपाली कांग्रेस सभामुख के हटाब महाभियोग के प्रस्ताव लाओत त एमाले सहयोग कर तैयार रहल धारणा रखलेने अछि। बृहस्पति दिन काठमाडौँ में आयोजित कार्यक्रम में सचिव रायमाझी कांग्रेस सभामुख अग्निप्रसाद सापकोटा के हटाब महाभियोग के प्रस्ताव लाओत त एमाले सहयोग कर तैयार रहल धारणा रखलनि। ओ सभामुख विधिसम्मत आ देश के कानून सम्मत तरीका से नहीं चलल कहैत एहि विषय में पार्टी में थप छलफल कऽ अगाडि बढ़बाक समेत बतौलनि। सचिव राय माझी एमसीसी के विषय में सत्ता गठबंधन से अपन निर्णय लेल गेला के बाद मात्रे एमाले अपन धारणा प्रष्ट करत बतौने छथि। ओ सत्ता गठबंधन लोभी पापी सबके एकटा झुंड रहल आ संसद के काम कार्यवाही के सुचारू रूप में चलाबऽ के लेल सभामुख के हटौनाइ नीक बात होयबाक बतौने छलाह। हामीले सोच्छौँ, त्यतिखेर सोच्छौँ अब सरकारको प्रधानमन्त्रीलाई चाहिँ हामीले मानिरहेका छौँ। असहमति छ हाम्रो, परमादेश मार्फत प्रधानमन्त्री हुन हुँदैन, टिको लाएर प्रधानमन्त्री हुँदैन, सर्वोच्चले गर्न मिल्दैन। त्यो त के छ भने संसदको अधिकारको कुरा हो। संसदलाई चाहिँ नि बलिको बाक्रो बनाइयो, संसदको अधिकार खोसियो, जनप्रतिनिधिहरूले प्रधानमन्त्री चुन्ने हो, सरकार बनाउने हो। त्यो गलत भयो भन्ने कुरा हाम्रो असहमति छ। र पनि प्रधानमन्त्री उहाँले भइसकेपछि उहाँले देशको यदि कार्यकारी प्रमुख हो भने उहाँले के छ भने यो एजेन्डा पेश गर्नुपर्छ, संसदमा ल्याउनुपर्छ भन्दा सभामुखले नमान्ने कुरा हुन्छ, नमान्दै भाग्न हुन्छ। त्यो त हामी साथ दिन्छौँ। किन यो सभामुख चाहिँ के छ भनेदेखि यो चाहिँ नि विधिसङ्गत तरिकाले, देशको कानुन सङ्गत तरिकाले नचलेको हुनाले पहिले पनि हाम्रो विषयमा पनि कुरा छन्। हामी निश्चित रूपमा आफ्नो निर्णय गऱ्यौँ। त्यो चाहिँ के छ भनेदेखि पार्टी फुटाउने कुरा, एमाले र माओवादी बन्नुपर्छ भन्ने कुरा सर्वोच्चले गर्ने कुरा, पार्टीहरूले गर्ने कुरा हो भन्ने कुरा हुँदाहुँदै पनि त्यो भयो। भइसकेपछि हामीले आफ्नो स्वविवेक प्रयोग गऱ्यौँ। तर चाहिँ हामीलाई थाहा थियो कि चाहिँ ठिकै छ, स्वविवेक भन्दाखेरि यो देशमा चाहिँ कानुनी राज छैन, अलिकता अराजकता छ, अलिक चाहिँ कानुनको दुरुपयोग भइरहेछ, अझै पनि संविधानको प्रभावकारी कार्यान्वयन भइरहेको छैन भनेर हामीले मान्यौँ र हामीले मन्त्री या सांसद सब त्याग्न तयार भयौँ, तर विचारलाई, पार्टीलाई त्याग्न तयार भएनौँ। सचिव राय माझी सत्ता गठबंधन से स्थानीय चुनाव हारब कहिक डर रहला से निर्वाचन के मिति घुसकाब चाहि रहल आरोप समेत लगौलनि। ओ नेकपा एमाले के तत्काल कोनो पार्टी संग गठबंधन करऽ के आवश्यकता नहीं रहल कहैत पार्टी आगामी चुनाव में असगरे अपन एजेंडा लऽ कऽ जनता समक्ष जेबाक दावी केने छलनि। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री प्रेम बहादुर आले नारायणहिटी दरबार संग्रहालय के जीर्ण भेल संरचना सबके मरम्मत संभार कर निर्देशन देने छथि। बृहस्पति दिन मंत्री आले नारायणहिटी दरबार संग्रहालय में स्थलगत अवलोकन करैत संग्रहालय परिसर में जीर्ण अवस्था में रहल संरचना सबके मरम्मत संभार कर निर्देशन देने छथि। संग्रहालय अवलोकन के बाद न्यूज एजेंसी नेपाल संग बातचीत करैत मंत्री आले संग्रहालय भीतर के विभिन्न ठाम में बत्ती सब जीर्ण अवस्था में देखल गेला सँ तुरंत मरम्मत कऽ सुचारू कर निर्देशन देने छलनि। तेना के गेट के बाहर छजरी नीचा रहल गेट के तहिना के गेट के बाहर छजरी चुअ के अवस्था में रहला सँ ओकर समेत मरम्मत कर कहल गेल ओ बतौलनि अछि। तेना संग्रहालय में रहल पुराना गाड़ी सबके मरम्मत के साथ साथ ही रंग रोगन कर कराके समेत निर्देशन देने ओ बतौलनि। ओ नारायणहिटी दरबार संग्रहालय में अधूरा रहल काम सबके संपन्न करऽ के लेल जल्दी डीपीआर बनाबऽ समेत निर्देशन देलनि। जीर्ण भएको अवस्था छ, नबन्ने स्थिति भएको हुनाले यसलाई चाहिँ बत्ती तुरन्त चाहिँ यसलाई सुचारू गर्ने र रङरोगनका कुराहरू छन्। अनि बाहिर गेटको बाहिर हेर्दाखेरि त्यहाँ चाहिँ जम्मै त्यो छाना चुने रहेछ, पानीभित्र पस्ने, त्यसलाई पनि तुरन्त मर्मत गर्ने र यहाँ भएका चाहिँ नि विगतमा पुराना गाडीहरूलाई चाहिँ मर्मत गरेर रङरोगन गरेर म्युजियममा त्यसलाई सञ्चालन, म्युजियममा त्यसलाई राख्ने यी विभिन्न कामहरू। सङ्ग्रहालय परिसरभित्र क्याफेटेरिया सञ्चालन कर कहिक 14 रोपनी अतिक्रमण कऽ कऽ बनाओल गेल भौतिक संरचना सब ढाई चुकल समेत धारणा रखने छलनि। संग्रहालय परिसर के व्यवस्थित करऽ के लेल आगामी आर्थिक वर्ष में बजट के व्यवस्थापन कयल जेबाक समेत ओ उल्लेख केने छलनि। ती सबैहरू भत्किसकेको अवस्था छ। अब त्यसलाई हामीले मन्त्रालयले मन्त्री स्तरीय निर्णय हामीले गरेर पठाएका छौँ सम्बन्धित निकायमा। सम्बन्धित निकाय अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोग र समूह के नारायणहिटी दरबार संग्रहालय से हटाब आवश्यक अनुसंधान कर सम्बन्धित निकाय के पत्राचार समेत भचुकल ओ बतौने छलनि। काठमाडौँ तराई मधेस द्रुत मार्ग के निर्धारित समय में सम्पन्न कराबक लेल आवश्यक परबला थप रकम व्यवस्थापन करक लेल संसदीय समिति सरकारवाला मंत्रालय सब संग छलफल करत। काठमाडौँ तराई मधेस द्रुत मार्ग के अवलोकन भ्रमण समेत केने राष्ट्रिय सभा अंतर्गत के प्रत्यायोजित व्यवस्थापन समिति द्रुत मार्ग सम्पन्न करक लेल थप 1 खरब 75 अरब रुपया लगबाक निष्कर्ष निकालैत वही रकम के व्यवस्थापन के लेल सरकार के सरोकारवाला मंत्री सब संग छलफल करत बताओल गेल अछि। समिति के बृहस्पति दिन बैसल बैसार के बाद समिति सभापति रामनारायण बिराड़ी द्रुत मार्ग सम्पन्न करक लेल एखन धरि खर्च भ चुकल बाहेक थप 1 खरब 75 अरब रुपया लागत देखल गेल आ ओते रकम के स्रोत सुनिश्चित नहि होबे काम अगाडि बढ़ल गेल में काम में अवरोध हैत भेलासँ रकम सुनिश्चित करऽ के लेल सरकार के संबंधित सरोकार वाला मंत्रालय सब संग छलफल कयल जेबाक बतौलनि। तर अहिलेको काम गराइको ढाँचालाई हेर्दा र हाम्रो समितिले स्थलगत निरीक्षण गर्दा त्यो 2081 मा सक्ने कुरामा शङ्काहरू उत्पन्न भएको हुनाले सम्बन्धित मन्त्रालयहरू खास गरी वन मन्त्रालय, भौतिक तथा पूर्वाधार निर्माण मन्त्रालय, रक्षा मन्त्रालय, अर्थ मन्त्रालय लगायतका मन्त्रालय सहित मन्त्री परिषद सचिवालयका सचिवहरूसँग छलफल गरियो। ओ विभिन्न मंत्रालय सब बीच समन्वय नहि भेला के कारण काम कर देरी भ रहल कहैत मंत्रालय सब बीच में समन्वय बढ़ाकर काम सम्पन्न करेबाक विषय में समेत संबंधित मंत्रालय सब संग छलफल क समिति आगामी दिन में निर्देशन देबाक धारणा रखलनि। प्रेस काउंसिल नेपाल सत्य तथ्य आ विश्वसनीयता के पर्याप्त परीक्षण क मात्रे समाचार उत्पादन आ सम्प्रेषण कर सम्पूर्ण संचार जगत के आग्रह कयलक अछि। किछु संचार माध्यम सब कोरोना संग जोड़ल गेल भ्रमपूर्ण समाचार प्रकाशन केने उल्लेख करैत प्रेस काउंसिल नेपाल सत्य तथ्य आ विश्वसनीयता के परीक्षण क मात्रे समाचार प्रकाशन कर संचार गृह के ध्यानाकर्षण करौलक अछि। अध्यक्ष बालकृष्ण बस्नेत संचार संस्था सब समाचार अनुवाद क सम्प्रेषण केला पर ओकर तथ्य पर्य मिलल अछि कि नहि अछि से बात के प्रमाण के आधार में मात्रे सम्प्रेषण कर पड़बाक बतौलनि। कोरोना चाहिँ यो ओमिक्रोनले नै कोभिडलाई चाहिँ अन्त्य गराउन सक्छ भन्ने खालको WHO को समाचारलाई चाहिँ ट्रान्सलेसन गरेको थियो, जुन गल्ती थियो। त्यसको आधारमा चाहिँ अब विभिन्न सञ्चार माध्यमले त्यसलाई दिँदाखेरि, त्यसलाई जस्तातस्तै दिँदाखेरि चाहिँ भ्रम फैल्यो र हामीले त्यो समाचार संस्थालाई स्पष्टीकरण पनि सोध्यौँ र समाज में भ्रम पैदा करवाला प्रकार के समाचार बनाकर पठावे संस्था आ समाचार प्रकाशित करवाला किछु संचार माध्यम सबके पूछल गेल। स्पष्टीकरण में संचार माध्यम सब गलती नहीं दोहरेबाक प्रतिबद्धता जनौने समेत धारणा रखलनि। सरकार के गलत नीति के कारण नेपाल के सौंदर्य उद्योग व्यवसाय बंद होबऽ के अवस्था में पहुँचल सौंदर्य व्यवसाय सब बतौलक अछि। पछिल्का समय विदेशी वस्तु आयात बढ़लासँ तरलता अभाव भेल कहैत सरकार विलासिता के वस्तु के सूची में सौंदर्य व्यवसाय में प्रयोग होबयवला वस्तु रखैत ओहन सामान आयात के 1 महीना अगाडिए से रोक लगौलक अछि। सरकार सौंदर्य व्यवसायी सब संगे समन्वय बिना आयात रोकयवला नीति लौने कहैत सौंदर्य व्यवसायी सब सौंदर्य के सामान आयात बंद भेलासँ समग्र उद्योगे बंद होबय के अवस्था में पहुँचल धारणा रखने छथि। सौंदर्य कला व्यवसायी संघ के अध्यक्ष कमला श्रेष्ठ कोरोना महामारी के कारण विगत 3 वर्ष एकदमै समस्या में पड़ल नेपाल के समग्र सौंदर्य उद्योग सटर बंद कर के अवस्था आयल धारणा रखने अछि। ओ सरकार विगत 55 वर्ष विदेश से आयात कयल गेल वस्तु से मात्रै उद्योग चलल विषय अध्ययन बिना नीति बनौला पर समस्या आयल धारणा रखने अछि। ओ नेपाल में सौंदर्य उद्योग के लेल सामान के उत्पादन एखन धरि नहि भेल, सब विदेशे के भर में एखन चलि रहल आ ओहन अवस्था रहल धारणा रखने अछि। आफू तयार हुनु पर्यो नि त। आज यो ब्युटी इन्डस्ट्री लगभग नेपालमा 50, 55, 60 सालदेखिको चाहिँ मै 45 इयर्स त मैले नै भइसक्यो यो काम गरिरहेको, भनेपछि यो 50, 55 वर्षदेखि चाहिँ चलिरहेको। अध्यक्ष सुरेश नेपाल के सौंदर्य व्यवसाय सरकार के कारण छहरी में पड़ल बतौलनि अछि। ओ सौंदर्य उद्योग से 5 लाख से बेसी आदमी के रोजगारी देल गेल तथा वार्षिक अरबों राजस्व बुझाबऽ वाला काज भऽ रहल कहैत उद्योग के राज्य अपेक्षा केने धारणा रखलनि। तहिना अध्यक्ष श्रेष्ठ सौंदर्य उद्योग कोरोना महामारी के कारण से विगत 3 वर्ष अपांग जका रहल बतौलनि। अध्यक्ष श्रेष्ठ सरकार सौंदर्य के लेल प्रयोग होयवला सामान आयात में लगौने प्रतिबंध सरकार से तत्काल खुला करऽ पड़बाक माग रखलनि अछि। जालपा सामुदायिक लघु वित्त वित्तीय संस्था आगामी शुक्र दिन से आईपीओ निष्कासन करत। संस्था 5 करोड़ 22 लाख रुपया बराबर के 5,22,000 किता आईपीओ जारी कर लागल अछि। लघु वित्त निष्कासन कर लागल कुल 5,22,000 किता शेयर मध्ये 0.5% अर्थात 8,000 किता कर्मचारी सबके आ सब साधारण के छुटियौलक अछि। शेयर मध्ये के 5% अर्थात 26,100 किता सामूहिक लगानी कोष सबके सुरक्षित कयल गेल अछि। सर्वसाधारण बाकी 4,87,900 किता शेयर के लेल आवेदन देब सकत। आईपीओ में 25 माघ धरि आवेदन देब पाओत। आईपीओ निष्कासन तथा बिक्री प्रबंधक प्रभु कैपिटल लिमिटेड रहल अछि। बोर्ड नेतृत्व विहीन बनला पर 6 अरब 80 करोड़ 76 लाख 400 रुपया बराबर के 6 करोड़ 13 लाख 56 हजार 4 किता आईपीओ निष्कासन के लेल 2 दर्जन से बेसी कंपनी सब अनुमति के प्रतीक्षा में रहल छल। ई दर्जन कंपनी सब आब क्रमशः आईपीओ निष्कासन के लेल अनुमति पेबाक बोर्ड जनौलक अछि। बृहस्पति दिन सोना के मोल फेर से वृद्धि भेल अछि त चांदी के मोल स्थिर रहल नेपाल सुन चांदी व्यवसायी महासंघ जनौलक अछि। सोना के मोल तोला में 500 रुपया से बढ़िकर 92,700 रुपया पहुंचल अछि। बृहस्पति दिन के लेल तेजाबी सोन के मोल तोला में 92,200 रुपया पहुंचल अछि। बुध दिन 92,200 रुपया में छापा वाला आ 91,700 रुपया में तेजाबी सोन के कारोबार भेल अछि। तेना चांदी के मोल स्थिर रहल अछि। बृहस्पति दिन चांदी के मोल 1255 रुपया प्रति तोला तोकल गेल छल। बुध दिन समेत उहे मोल में चांदी के कारोबार भेल बताओल गेल अछि। नेपाल में पछिल्का 24 घंटा में 3,175 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 10,026 गोटे के पीसीआर परीक्षण केला पर 2,742 तथा 2,579 गोटे के एंटीजन परीक्षण केला पर 433 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। पछिल्का 24 घंटा में कोरोना संक्रमण के कारण 14 गोटे के मृत्यु भेल अछि। नेपाल में एखन धरि मृतक के संख्या 11,778 पहुंचल अछि। तेना पछिल्का 24 घंटा में नेपाल में 8,723 गोटे संक्रमण से मुक्त भ गेल अछि। नेपाल में एखन 63,296 गोटे सक्रिय संक्रमित अछि। एखन धरि 8,87,443 गोटे नीक भ गेल छथि। मध्य प्रदेश में पछिल्का 24 घंटा में 46 संक्रमित भेटल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार पर्सा में 15, 12 में 13, धनुषा में 10, सिराहा में 4, महोत्तरी में 3 आ और प्रदेश के एकटा संक्रमित भेटल अछि। एहि संगे मधेश में कोरोना के कुल संक्रमित के संख्या 41,168 पहुंच गेल अछि। मध्य प्रदेश में कोरोना से मृत्यु होबला के संख्या 1,055 अछि। तहिना 38,284 गोटे संक्रमण से मुक्त भ गेल छथि। एहि प्रदेश में एखन 1,829 गोटे सक्रिय संक्रमित सब रहल अछि। नेपाल पत्रकार महासंघ काठमाडौँ शाखाक सदस्य पत्रकार कमल राय के निधन भेल अछि। प्रभाव दैनिक के संपादक समेत रहल मित्र पार्क स्थित नेपाल भारत मैत्री अस्पताल में इलाज के क्रम में हुनक निधन भेल अछि। ओ लंबा समय से काठमाडौँ में रहि के पत्रकारिता करैत आबि रहल छलनि। उदयपुर के त्रियुगा स्थित नहर में डूबि के 3 वर्षीय बालक के मृत्यु भेल अछि। नहर में डूबि के दोलखा थाई घर रहल त्रियुगा नगरपालिका 7 में रहैत आयल 3 वर्षीय लेखनाथ अधिकारी के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय जनौलक अछि। दोपहर में त्रियुगा नदी के नहर में खेल के क्रम में पानि में डूबि के बालक के अचेत अवस्था में म्या देखला के बाद तत्काल इलाज के लेल जिला अस्पताल पहुंचौने छल, मुदा ओतऽ मृत घोषणा कयल गेल छल। घटना संबंध में जिला प्रहरी कार्यालय थप अनुसंधान कर रहल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। राष्ट्रीय खेलकूद परिषद के बोर्ड सदस्य सब बोर्ड के बैठक तत्काल बोलाबऽ के मांग करैत ज्ञापन पत्र लेबय युवा तथा खेलकूद मंत्री महेश्वर जंग गहतराज अस्वीकार कयने अछि। बृहस्पति दिन मंत्रालय में राष्ट्रीय खेलकूद परिषद के बोर्ड सदस्य सब तत्काल बोर्ड के बैसार बजाबऽ मांग केने ज्ञापन पत्र लेबऽ मंत्री गहतराज अस्वीकार कयने अछि। परिषद के ज्ञापन पत्र बुझा स्वीकार केला के बाद बोर्ड सदस्य सब युवा तथा खेलकूद मंत्रालय के सचिवालय में ज्ञापन पत्र दर्ता करौने छल। ज्ञापन पत्र दर्ता करला के बाद संचारकर्मी सब संगे के बातचीत में परिषद के कार्यकारी बोर्ड सदस्य योगेंद्र बहादुर कुंवर विगत 5 महीना एम्हर परिषद के बैसार बैसा नहि सकला से राखेप में असमंजसता छा गेल बतौने छलनि। राष्ट्रीय खेलकूद परिषद में भऽ रहल असमंजसता के विकास के लेल निकास के लेल तत्काल बैसार बजाबा माग कयल गेल ओ बतौलनि। जुन किसिमको यो विगत चाहिँ 4-5 महिनादेखि यो हाम्रो खेलकुद क्षेत्रमा अन्योलता छाएको छ, यसको निकासको निम्ति हामीले चाहिँ राष्ट्रिय खेलकुद परिषदमा सबै साथीहरू मिलेर नेपाल खेलकुद महासंघ के अध्यक्ष रमेश पटेल परिषद में एखन कर्मचारी सब तलब खाए नहीं पाबि के परिस्थिति एहन बनला के कारण खेलकुद मंत्री के अकर्मण्यता रहल कहैत विरोध जनौने छलनि। ओ राखे पर 9म राष्ट्रीय खेलकुद आयोजना कर पड़बाक भेल रहितो मंत्री के कारण लथा लिंग भऽ रहल बतौलनि। ओ खिलाड़ी आ खेल में राजनीति नहि कर समेत मंत्री गहतराज के आग्रह केने छलनि। चाहिँ अब 9 राष्ट्रिय खेलकुद गर्नुपर्ने त्यो चाहिँ मन्त्रीको अकर्मण्यताका कारणले गर्दा लथालिङ्ग छ, उहाँले सदस्य सचिव हटाउनु भयो, सबै चिज त्यो स्थिति छ। त्यो भएको कारणले बोर्डका सबै सदस्यहरूको माग के हो भने छिटो बैठक होस् भन्ने छ। पटेल खेल क्षेत्र में छागेल असमंजसता के निकास के लिए राष्ट्रीय खेलकूद महासंघ के सदस्य सब युवा तथा खेलकूद मंत्री के भेट के समय मांगने रही तो भेंट करवा के लिए मंत्री गहतराज समय नहीं देने आरोप लगौलनि। वो खेलकूद मंत्री के एहन व्यवहार से खिलाड़ी सबके आत्मबल घटित गेल धारणा रखने छलनि। अपन न्यूज एखन के लिए एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।